अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। सँझुका अर्घ्यके, भोरका अर्घ्यके कथा दऽ रहल छी छठिके, से अपने सब सुनबै। देखियौ, सबसँ पहिले ई व्रत जे रहथिन से केने द्रौपदी केने रहथिन। सूर्य नारायणके व्रत द्रौपदी केने रहथिन अपना सन्तानके लेल। कुन्ती केलखिन, द्रौपदी केलखिन, सब गोटा ई व्रत केलखिन। अहिना छठिके व्रत चलि रहल रहै। हरदम हरदम सब गोटा छठि करैये। छठि पर्व महापर्व छै। ई नहि छै, दिनकरके पूजा होइ छनि, छठि मैयाके पूजा होइ छनि, कत्यायनी भगवतीके पूजा होइ छनि। 4 दिन तक ई व्रत चलै छै। नहाय खायसँ लऽ कऽ अहाँके सँझुका भोरका अर्घ तक चलै छै, तऽ ओहिना 4 दिन भऽ गेलै। आ एहि व्रतमे बड़ा निष्ठासँ लोक ई व्रत करै छै। तहिना खर्च होइ छै, तहिना ई व्रत होइ छै। तखन एक गाममे एकटा बुढ़िया रहथिन। ओ बुढ़िया जे रहथिन से बड्ड बदमाश, बड्ड खड़ूस। छओ टा बेटा रहनि। छोटकी पुतोहु जे रहथिन से धर्मपूर्ण विचारके रहथिन, ओ धर्मात्मा रहथिन। छोटकी पुतोहुके नैहरासँ किछु नहि देने रहनि, तऽ बड्ड ओकरा गारि पढ़थिन, बात कहथिन, सभचीज कहथिन। अहिना छठिके व्रत चलल रहै, तऽ बुढ़िया रहै बहुते दूरमे कुसियार कयने। पुतोहुके कहलखिन, गे, से तोँ जो एहि कुसियार लगमे आ ककरो कुसियार नहि तोड़य दिहेँ। जे अयतौ तकरा सभके भगा दिहेँ, कुसियार नहि तोड़ऽ दिहेँ। छोटकी पुतोहु कहलखिन, एह, हम जाइ छी नहि जे कुसियारके कथी कऽ लेतै, से सभके कहबै तोड़ऽ लए जाय। अहू बहाने तऽ छठि माताके चलि जेतै हमरा तरफसँ, जे किछु तऽ बुढ़िया देबो नहि दैए। इहो बहाने तऽ कमसँ कम लोक कुसियार तोड़तै, तऽ छठि मैया प्रसन्न होथिन, दिनकर दीनानाथ प्रसन्न होथिन। गेलखिन, आड़िपर बैसि गेलखिन। लोकसभ पूछै, कुसियार तोड़ि लिअ? तऽ कहै, तोड़ि लिअ। सभटा कुसियार तोड़ि लेलकै। आधा खेतके नाश पूरा तोड़ि कऽ लोक लऽ गेलै। कैला कुसियार देबही पड़ै छै छठि पूजामे। हुनकर ई फल जे छनि से हुनकर सूर्य नारायणके श्रृंगार छनि, छठि मैयाके श्रृंगार छनि कुसियार, गन्ना जे कहै छी, ऊखि जे कहै छी। से की केलखिन हँ, हुनका से तोड़ऽ देलखिन हँ। जहन तोड़ऽ देलखिन हँ, साँझमे दिनकर दीनानाथ जहन अर्घ उठऽके समय भऽ गेलै, कहै छथिन, बाप रे, तऽ सभटा कुसियार लोक हमरा लए दऽ देलकै लोक। एकरा तऽ साउस बड्ड मारतै, से एकरा नहि परीक्षा लेबऽके चाही। की केलखिन हँ दिनकर दीनानाथ? देखियौ, कते दयालु छथिन, दया निधान दयेश्वर, कते दयालु छथिन दया निधान। कहै छै, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत मिले है तिन तैसी। जेहन जकर भावना रहै छै, भगवान कहुना ने कहुना ओकरा मिलिए जाइ छथिन, पूरा भइए जाइ छनि। विश्वास करू, विश्वासे फल छै। बिना विश्वासके किछु नहि छै। विश्वास करू। की केलखिन हँ दिनकर दीनानाथ? खराम पहिरने छथिन, आधा धोती पहिरने छथिन, आधा धोती ओढ़ने छथिन आ गेलखिन हँ ओकरा लगमे, बुढ़ियाके पुतहु लगमे। कहै छै, हे ये दाइ, ये दाइ, जे हमरो अहाँ दिअ ने कुसियार। कहलखिन हँ, तोड़ि लिअ। अहाँ कैला ने कुसियार तोड़ि लै छी? तोड़ि लिअ, तोड़ि कऽ लऽ जाउ। दीनानाथके व्रतके कुसियार छै, एहिमे हम नहि मना करब। हमरा आइ किछु हैत तऽ हैत, लेकिन कुसियार अहाँसभ तोड़ि लिअ। हमरा सासु गारि पढ़तै, मारतै पिटतै, सेहे नहि, लेकिन दिनकर बाबाके तऽ कुसियार चढ़ि जेतै। दिनकर बाबा कहै छथिन, आहा हा, कतेक दयामयी छै ई, देखियौ। तोड़ि लेलखिन। आ फेर कनि कालमे एलखिन हँ, तऽ कहै छथिन कि माँगू, अहाँ की माँगब? उज्जर माँगब कि पीयर माँगब? कहै छथिन हुनकर पुतहु जे हम पीयर माँगब, हम सोहागिन छी, हम पीयर लेब। हुनका सौँसे देह सोने सोबर्ण कऽ देलखिन हँ। आब घरपर गेलखिन हँ, तऽ ओ साउस लोहक डाँग घोँघाक हार लऽ कऽ छुटलखिन हँ। कहलखिन हँ कि जे गे, तोरा ई एतेक सोने सोबर्ण कतऽसँ एलौ? तऽ दोसर पुरुष लग गेल छलै। कहलकै, आहा, एहन बात हमरा नहि कहू जे एना एना भेली। अहाँ कहली कुसियार रखवारी करऽ लए, हम कुसियार रखवारी नहि केलहुँ हँ। से हम देखू ओहिना सभके तोड़ऽ देलियै, तऽ एना एकटा बूढ़ा एलखिन हँ, एना एना हमरा कहलखिन हँ। ओहो कुसियार तोड़ि लेलखिन हँ। कहलखिन हँ, तोँ पीयर लेबै कि उज्जर? तऽ हम पीयर लेलियै, हमरा उएह देलक। कहलकै, ई बात छौ? आब तऽ खुश खुश सभ भऽ गेल। भोरमे कहलखिन, तोड़ह, भोरमे हम अपने जायब। भोरका अर्घ जे होइए, भोरका अर्घमे बुढ़िया अपने बैसल आ जे अबै छै कुसियार तोड़ऽ, तऽ सौँसे खेतके तऽ उपटाइए देने छलनि हेँ, लेकिन दोसर कोला बाँकी छलनि हेँ। जे कुसियार तोड़ऽ अबै छै, तकरा गारि लोहाके डाँग आ घोघक हार लऽ कऽ दौड़ै छथिन। बुढ़ियाके जे स्वभाव छनि, से स्वभाव नहि ने बदलयवला छनि। बुढ़िया की केलखिन हँ? सभके मारि पीट कऽ भगा देलखिन हँ, ककरो कुसियार नहि तोड़ऽ देलखिन हँ। कतबो सिखेतै, लेकिन सिखायल विद्या तऽ कनिके काल होइ छै। कहै छै, दू अक्षर सीख लिअ, गुरुजीके दुःख दिअ। तऽ सिखायल विद्या कनिके काल होइ छै। अपना मनसँ जे करै छी, अपना हृदयमे जे वास होइ छै, पूजामे, पाठमे, किछुमे अहाँके अपना हृदय जे करत करय लए, सएह काज अहाँ करब। दोसर अहाँके कहबो करत तऽ अहाँके मन नहि मानत, तऽ मन नहि लागत काज करयमे। आ ओ काजो करब तऽ अहाँके मन सफल नहि होइ छै, ओ काज ओ सफल नहि होइ छै ओ काज। की केलखिन हँ फेर बुढ़िया? के कतबो कहलकै सब दिनकर दीनानाथ कहलखिन देखू तऽ एहिमे एकर पुतोहु आयल छलऽ कते नीक अइ आइ लोभसँ तऽ इहो आयल हँ लेकिन जाइ छी कहलकै ये दाइ हमरो दिअ ने कुसियार। गारि पढ़ि कऽ दिनकर दीनानाथके मारि गारि पढ़ऽ लगलनि हँ आ हुनका खेहारि कऽ उम्हर देलखिन हँ। फेर दिनकर दीनानाथ चलि गेलखिन हँ। दयामय छथिन, दयानाथ छथिन, एलखिन हँ, कहै छथिन गे बुढ़िया माँग तऽ की मँगै छी, उज्जर लेबै कि पियर? कहलकै उज्जर लेब। सौँसे देह हुनका उज्जर कऽ देलखिन हँ, सौँसे देहमे कुष्ठ फुटा देलखिन हँ। आब तऽ पपनी भौँ केश तेश सब उज्जर भऽ गेलनि हँ। आब ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ दिनकर दीनानाथ। छठि लोक कयलक, पूजा कयलक, कथा सुनलक, सब अपन अर्घ देलक, द्रौपदी कुन्ती सब अर्घ देलक, सब अपन अपन घर गेल। आ बुढ़िया जे घर गेल, बुढ़ियाके नहि आब केओ चिन्हैए नहि परिचय। बुढ़िया कहै छै जा हमरा ई की भऽ गेल, हमरा ई की भऽ गेल। लोकसभ कहै छै जा ई के छै, ई के छै। ओकरा बेटा पुतोहु केओ चिन्हऽ लए तैयार नहि छै। बुढ़िया रोदना पसारी आ मारि कनैए, कहैए कि हमरा एना एना मङ्गलियै, हमरा एना एना उज्जर भऽ गेल, आब हमरा कोनो उपाय हैत। आ बुढ़िया चिचियाइ छै, दिनकर दीनानाथके पुकारै छै। आब लोकसभ बुढ़िया चिचियाइते चिचियाइते बुढ़ियाके प्राण छुटि गेलैए, बुढ़िया मरि गेलैए। आ बुढ़ियाके मरि गेलनि हँ तब दिनकर दीनानाथ जे छथिन से देखियौ कते दयामय छथिन, पुतोहुके सभ चीज भरि पुरि देलखिन हँ। आ बुढ़िया मरि गेलै, सौँसे देह उज्जर भऽ गेलै, चिचियाइते चिचियाइते मरि गेलै बुढ़िया। तऽ जेहन पहिले भेलनि तेहन सभके होय, जेहन पाछाँ भेलनि तेहन किनको नहि होनि। भोरमे आदि लऽ कऽ कथा सुनब आ साँझमे खर लऽ कऽ कथा सुनै छी। खरपर बैसि कऽ खरके खोँटि देलक आ तखन कथा सुनलक। तऽ ई कथा जाबे नहि सुनब ताबे अहाँके छठि कयलाके कोनो फल नहि भेटत। कथा जाबे नहि सुनै छै, सँझुका अर्घ नहियो सुनब तऽ नहियो सुनब। भोरको अर्घमे ई जहन भोरका अर्घ भऽ जाइ छै तखने लोक कथा सुनि लेलक आ सँझुको अर्घमे लोक सुनलक, साँझोमे सुनलक आ भोरोमे ई कथा सुनलक। द्रौपदी कुन्ती इहो छथिन केने पुत्रके लेल छथिन केने। अहाँ सब जे छै से ई व्रतके कथामे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।